सब गोटा के प्रणाम। हम शेखर झा अहाँ सबके स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल मिथिलांचल क्लासेस पर। जेनाकि हम सब अभी तक पढ़लहुँ हैं, second chapter force and laws of motion चलि रहल है हमर सबके, और ओहिमे हम सब न्यूटन सेकेंड लॉ पढ़लहुँ हैं। आइ हम सब पढ़ब मोमेंटम और जानब कि मोमेंटम के टर्म में न्यूटन सेकेंड लॉ केना आबै छै सेहो जानब। ओहिसँ पहिले अहाँ सबके हम ई बात कहब जे अहाँ सब ई वीडियो देखैसँ पहिले या कोनो भी वीडियो जे अगलुका देखै छियै ओहिसँ पहिले अहाँ सब पिछुलका वीडियो देखल करियौ। मतलब अगर अहाँके मोमेंटम समझैयाके तऽ ओहिसँ पहिले न्यूटन सेकेंड लॉ देखियौ, अहाँ सब पीछेवला वीडियो सेहो देखल करू, तखन जाकऽ चीज समझमे आयत। हमर सबके पूरा लेक्चर देल छै, पूरा प्लेलिस्टमे अहाँ जाउ, अहाँ डालियौ force and laws of motion, अहाँके पूरा वीडियोके एकटा प्लेलिस्ट मिल जायत। ओतऽसँ अहाँ सब पहिला लेक्चरसँ शुरू करू। अगर मोशन देखैके यऽ तऽ मोशन पर जाउ, मोशनके सारा वीडियो एक प्लेलिस्टमे डालल छै, ओहिसँ अहाँ मोशनके चैप्टर देख लिअ, ठीक छै। तऽ अहाँ सबके अगर केना कोनो भी लेक्चर देखै छियै ओहिसँ पहिले ओकर पिछुलका वीडियो जरूर देखल करू, जे अहाँके समझमे बढ़िआँसँ आयत, ठीक छै। आइ हमसब शुरू करब अहाँ सबके मोमेंटम समझायब कि मोमेंटम की होइ छै, मोमेंटम आखिर एलै केना। देखियौ, जब कोनो भी ऑब्जेक्ट मोशनमे रहै छै ने तऽ ओहिपर बहुत तरहके इफेक्ट लागै छै। जेना आब मोशनमे छै, जेना किछु बॉडी तऽ ओहिपर एयरके रेजिस्टेंस लागै छै या किछु तरहके रेजिस्टेंस लागै छै, फ्रिक्शनल रेजिस्टेंस लागै छै अगर जमीनके टचमे छै तऽ बहुत तरहके इफेक्ट लागै छै। तेनाहिते एक मोमेंटमो एक एहन तरहके छै जे कहल गेल छै कि अगर मोमेंटम जे होइ छै, अगर बॉडीके मास आओर ओकर वेलोसिटीके प्रोडक्ट अगर कऽ देल जाय सेम, तऽ ओकर मोमेंटम चेंज नहि हेतै, बहुत सारा इफेक्ट ओहिपर नेग्लेक्ट भऽ जाइ छै। तऽ ठीक छै, आइ हमसब इएह देखब मोमेंटम। सबसँ पहिले देख लै छी कि मोमेंटम होइ की छै। आ देखियौ, मोमेंटम तऽ अहाँ तऽ बुझिते छियै, कोनो चीजके मोमेंट मतलब अपन केओ मोमेंटमे एनाइ कहै छियै ने, तऽ वएह एतऽ एक टर्ममे छै, the product of mass of the body and its velocity is called the linear momentum of the body. मतलब अगर कोइ बॉडी चलि रहल छै, मोशनमे हेबाक चाही, सबसँ पहिले तऽ बॉडी मोशनमे हेबाक चाही। मोशनमे हेतै तखन जाकऽ ओकर की हेतै, बॉडीके मोमेंटम हमरा पता चलतै। वी रहतै, वेलोसिटी तऽ मोशनेमे दौरान रहतै, तऽ ओतऽ की हेतै, भी पता रहतै, मास बॉडीके किछु पता रहतै। तऽ जे प्रोडक्ट हेतै मास आओर वेलोसिटीके, बॉडी जेना चलि रहल छै, एकर प्रोडक्ट छै मास, एकर मास किछु एम हेतै, वेलोसिटी किछु भी हेतै, दुनूके जे प्रोडक्ट हेतै ने सएह कहलेतै मोमेंटम। तऽ एतऽ हमसब लिखने छियै, देख सकै छी अहाँ कि मास मानलियै बॉडीके भी, ठीक छै, वेलोसिटी मानलियै भी, तऽ लीनियर मोमेंटम कते भेलै, मास इंटू वेलोसिटी। पहिले मोमेंटम समझब तब न्यूटन सेकेंड लॉ के मोमेंटम के टर्म में समझब। तऽ पहिले मोमेंटम समझ रहल छी ताहि दुआरे। अब देखियौ, अगर एकर किछु मानियौ मोमेंटम छै, देखियौ पहिले तऽ अहाँ तब देख लिअ, ठीक छै। आओर एतऽ अहाँके ई बता, देखियौ मास कथीमे छै, के जी मे, मोमेंटम कथी, वेलोसिटी मीटर पर सेकेंड मे, मतलब के जी मीटर पर सेकेंड जे होइ छै की होइ छै, अहाँके मोमेंटम के वैल्यू होइ छै। के जी मीटर पर सेकेंड की होइ छै, यूनिट होइ छै एकर मतलब, ठीक छै। अगर मैग्नीट्यूड देख रहतै आओर के जी मीटर पर सेकेंड मे छै तऽ हम बुझि जेबै कि मोमेंटम छै, ठीक छै। अब देखियौ, अगर एकर मैग्नीट्यूड छै तऽ एकर डायरेक्शनो हेतै। अब डायरेक्शन की छै, देखियौ हम अहाँके कहने भी छलहुँ कि कोनो भी चीजके डायरेक्शन होइ छै, मतलब वेक्टर क्वांटिटी छै। मास इंटू वेलोसिटी, फोर्स के डायरेक्शन हम सब कतऽसँ समझल छलियै, मास इंटू एक्सेलेरेशन, एक्सेलेरेशन के पास डायरेक्शन तऽ फोर्सो के पास डायरेक्शन, एनाहिते समझबै एकरो, मास इंटू वेलोसिटी, वेलोसिटी के पास डायरेक्शन, तऽ एकर मतलब मोमेंटमो के पास डायरेक्शन। तऽ देखियौ, beside the magnitude linear momentum also has a direction, its direction is the same as the direction of the velocity. वएह बात छै कि ओ मास तऽ कॉन्स्टेंटे छै, मास जे कोनो बॉडीके रहतै ओ कॉन्स्टेंट रहतै, लेकिन डायरेक्शन हम कइ पर डिपेंड करबै, कियाकि वेलोसिटीके पास डायरेक्शन छै, मास तऽ किछु छै नहि, मास तऽ सिर्फ मैग्नीट्यूड छै बताबै छै, डायरेक्शन कथीके पास छै, ई जे वेलोसिटी चलि रहल छै उएहके पास डायरेक्शन छै। ताहि दुआरे जे मोमेंटमके डायरेक्शन हेतै ओ ककर डायरेक्शन हेतै, देखल जाय तऽ केकर डायरेक्शन हेतै, ओ मोमेंटमके डायरेक्शन वेलोसिटीके डायरेक्शनसँ हेतै, ठीक छै। आ देखियौ किछु एग्जाम्पल बताबै छी। अहाँ एकटा सेम साइजके बॉल लेलियै, ठीक छै, ओकरा की केलियै अहाँ सब, एकटा सेम साइजके बॉल छै, एकटा मानि 2 के जी के छै, कनि हा की केलियै, सेम साइजके बॉल लेलियै, एकटा होल कऽ देलियै एकटा बॉलमे, ओहिमे बालू भरि देलियै तऽ बॉल भारी भऽ गेलै, आ दुनू तरफसँ टेप कऽ देलियै, मतलब सेम साइजके बॉल वेट अलग अलग भऽ गेलै। आब दुनूके पहिले सेम हाइटसँ हम गिरेबै आ नीचाँमे बालूके अथी कऽ लेलियै, की कऽ लेलियै, एकटा लेयर बना लेलियै। हम की देखलियै, जब सेम हाइटसँ गिरेलियै तऽ जे भारीवला बॉल छै जाहिमे बालू भरने छियै से ज्यादा ओहिमे पेनिट्रेट केलकै। मतलब वेलोसिटी तऽ हम सेम देलियै, देखियौ वेलोसिटी सेम देलियै, पर मासके अलग अलग होइके कारण की भेलै, ओहिमे ज्यादा पेनिट्रेशन भेलै। ठीक छै? आब सिमिलरली अहाँ देख लियौ हाइटके जब डिफरेंस करबै। ठीक छै? आब देखियौ सेम हाइटके बॉल, सेम साइज, मास अलग अलग छै दुनूके। ठीक छै? आ एतऽ की छै, हम वेलोसिटी अलग अलग देबै। एक बेर हाइट एतऽसँ देबै, एक बेर एतऽसँ देबै। जब ओतऽसँ गिरेबै वेलोसिटीसँ, तब की देखबै हम कि दुनूके पेनिट्रेशन सेम हेतै। तऽ की देखलियै? मास आओर वेलोसिटीके जे प्रोडक्ट छै, एतऽ मास मानियौ एम छै, एतऽ मास मानियौ एम छै। भारी बॉलके कम वेलोसिटी देलियै, हल्का बॉलके ज्यादा वेलोसिटी देलियै, देखलियै कि दुनूके प्रोडक्ट सेम भऽ गेलै। तऽ की भऽ गेलै? जब हम वेलोसिटी आ मासके प्रोडक्ट केलियै तऽ सेम पेनिट्रेशन भेलै, मतलब सेम तरहके इफेक्ट भेलै बॉडी पर, सरफेस पर। ताहि दुआरे मोमेंटम अहाँ सब समझि गेल हेबै। ताहि दुआरे मास आ वेलोसिटीके जे प्रोडक्ट होइ छै, ओकरा कहल जाइ छै मोमेंटम, लीनियर मोमेंटम मेनली। ठीक छै? आओर ओकर मैग्नीट्यूड अहाँके बुझले यऽ, के जी मीटर पर सेकेंड हेतै। अहाँके डायरेक्शन जे हेतै से वेलोसिटीके डायरेक्शन हेतै। ठीक छै? तऽ आब हमसब समझब न्यूटन सेकेंड लॉ मोमेंटमके टर्ममे। चलू तऽ शुरू करै छी न्यूटन सेकेंड लॉ अगला टॉपिकमे हमसब। चलू, आब हम शुरू करै छी Newton second law in terms of momentum. ठीक छै? आब देखियौ, अहाँ सबके हम पहिले बतेने छलहुँ, अभी कहने छलहुँ जस्ट कि हमसब मोमेंटम देखब न्यूटन सेकेंड लॉ के फॉर्ममे, सॉरी, न्यूटन सेकेंड लॉ देखब मोमेंटमके फॉर्ममे। चलू, शुरू करै छी। The rate of change of momentum of an object is proportional to the net force applied on the object. मतलब की भेलै रेट? देखियौ, रेट वर्ड एलै। सबसँ पहिले वर्डके सुनी, सोचू, वर्ड एलै रेट। रेट, रेट मतलब की बतेने रहौ अहाँ सबके? जब ये रेटके टर्म एतै, एक मतलब कोनो चीजके पर यूनिट टाइम, टाइमके रिस्पेक्टमे ओ डिफ्रेंशिएट भऽ जेतै, मतलब टाइमके रिस्पेक्टमे ओ चीज चेंज भऽ रहल छै। जब कोनो भी कोनो चीजके रेट हम करबै, टाइमके रिस्पेक्टमे ओ चीज चेंज भऽ रहल छै। तऽ rate of change of momentum, change of momentum ककर रिस्पेक्टमे? टाइमके रिस्पेक्टमे, of an object is proportional to the net force applied. अगर कोनो बॉडी चलि रहल छै, ठीक छै, ओकर देखियौ, कोनो बॉडी चलि रहल छै, टाइम टी वन, एतऽ टाइम मानलियै, मानियौ टी वन मानलियै, एहिपर जे नेट फोर्स अप्लाई हेतै ने, ओ की हेतै? तऽ एतऽसँ टी वन मानियौ एतऽ जाकऽ टी टू भऽ जाइ छै, तऽ एकर दुनूके मोमेंटमके जे चेंज हेतै पर यूनिट टाइम, ई टाइमके रिस्पेक्टमे, ओ ककर प्रोपोर्शनल हेतै? फोर्सके, जे पर फोर्स लागि रहल छै। ठीक छै? तऽ देखियौ, वएह चीज छै एतऽ। एक बात देने छै, the direction of the change of is the direction of change of is same as direction of the net force. जे एकर मोमेंटमके जे चेंजके डायरेक्शन हेतै, ओ कथी हेतै? जते फोर्सके डायरेक्शन चेंज भऽ रहल छै जेना, ओनाहिते ओकरो डायरेक्शन चेंज हेतै, सेम हेतै, बराबर हेतै। ठीक छै? तऽ देखियौ, आब की मानलियै हम? आब देख, देखै छियै, जब टाइम टी वन छै, अभिये बतेलहुँ, बॉडी एना चलि रहल छै, माने एतऽ टाइम टी वन, एतऽ टाइम टी टू। जब एतऽ टाइम टी वन छै, तऽ एकर मोमेंटम की हेबाक चाही? एतऽके मास आओर एतऽके वेलोसिटी। जब एतऽ टाइम टी वन छै, तऽ मोमेंटम की हेबाक चाही? एतऽके मास आओर एतऽके वेलोसिटी। आब देखियौ, बॉडी जे कि सेम छै, बॉडी एतौ वएह बॉडी छै, एतौ वएह बॉडी छै, तऽ मास तऽ अलग अलग नहि हेतै, मास तऽ सेम हेबाक चाही। कथीमे चेंज छै? वेलोसिटीमे। मोमेंटम कथीके कारण चेंज छै? एतऽ वेलोसिटीके कारण चेंज छै। तऽ देखियौ, जब एतऽ मानियौ टाइम टी वन मानलियै ई बॉडीके, तऽ एतऽ मोमेंटम छै एम इंटू वी वन। ठीक छै? आओर जब टाइम टी टू मानलियै, तऽ एतऽ बॉडीके वेलोसिटी छै एम इंटू वी टू। आब rate of change of momentum मतलब पर यूनिट टाइम, तऽ देखियौ, P two minus P one, मोमेंटमके change per unit time T two minus T one. ठीक छै? एतऽसँ अहाँ देख सकै छियै। आब according to the second law, second law की बताबै छै? जे फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, मतलब moment change of rate of change of momentum is directly proportional to the, की कहै छै, फोर्स। ठीक छै? एखने कहलहुँ हेँ न्यूटन सेकेंड लॉ के अनुसार, तऽ एफ is equal to, जो प्रोपोर्शनलिटी साइन हटेबै तऽ किछु कॉन्स्टेंट लगतै, तऽ कॉन्स्टेंट इंटू मास। आ देखियौ, पी टू के की लिख सकै छियै? Mass into V two, mass into V two. एकर वैल्यू की छै पी टू के? मास इंटू वी टू। आओर वी वन, पी वन के वैल्यू की छै? Mass into V one by T two minus T one. Similarly K into mass दुनूके सेम छै, तऽ मास बाहर लियौ, V two minus V one by T two minus T one. आब एकटा चीज बताउ, D V by D T, change in velocity by change by per unit time, की होइ छलै? एक्सेलरेशन। याद हैत अहाँ सबके? तऽ एतऽ हम देखबै जे मास तऽ वएह छै, कॉन्स्टेंट वएह छै, इंटू ए। ए किए केलियै? कियाकि वेलोसिटीके चेंज पर यूनिट टाइम होइ छै, की होइ छै? एक्सेलरेशन। याद राखब अहाँ सब। तऽ एतऽ भऽ गेलै के एम ए। तऽ एतऽसँ हम देख लेलियै momentum in terms of, sorry, Newton second law in terms of momentum, इहो समझि गेलहुँ। आइके लिए एतबे करै छी समाप्ति। अहाँ सबसँ उम्मीद यऽ कि अहाँ सब लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करबै। जे लोग देखै छी, ज्यादासँ ज्यादा शेयर करू, बहुत ज्यादासँ ज्यादा शेयर करू। जब तक शेयर अहाँ सब नहि करबै, हम कहैत छी, अपन बच्चा तक नहि पहुँचबेबै, जेन्यून स्टूडेंट तक नहि पहुँचबेबै। ताहि दुआरे अहाँ सबके पूरा अनुरोध यऽ कि शेयरसँ ज्यादासँ ज्यादा कयल करू। ठीक छै? जय मिथिला, जय मैथिली।